दैया केहन हमर मर्दाबा से नहि जाय केहन भऽ गेलै ई बुझता। भरि राति एना खराटा मारे है जेनाकि थ्रेसर चलि रहल है। चैन से हमरा सुत नहि दै है, एक तऽ थाकल मारल छली बुझ। देखै छ अखन तक खराटा मारि रहल है, अखन तक मारि रहल है, कोनो फर्क नहि पड़ै है एकरा, कोनो फर्क नहि। के दैया आय लोग लेट भऽ गेलै उठऽ मे, दिन बेसी भऽ गेलै की? हाँ के दाइ के दाइ। ओ बाप रे, देखो उठते नहीं मर्दा, हमरा पता है कि नहीं उठते, पता है हमरा कि माय गे टाइम तो बड भऽ गेलै। देखो कते दिन निकल के देख दिया पानी पड़लै बुझ, केना कते बारिश भऽ गेलै। राति में कते सुंदर मेघ छलै, कहाँ छलै, कतौ लागल बादल छल, कहाँ छलै हा आ केना ते देखो देखो के दैया हमर साड़ी से भीज गेलै। बाप रे बा, देखो त साड़ी हमर भीज गेलै, हम कथी पहनबै? हैं के दैया इहो मेघ बुनी के कोनो ठेकान नहीं रहै, कखनी झमझमा के बारिश जेतै ने से कोनो ठीक नहीं बुझे। आ भरि रंग ना किच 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 करते। आ एहन में खाना पीना बनेबै तो पहले बर्तन माजऽ पड़तै, चूल्हा नीपऽ पड़तै, फिर खाना बनाउ तऽ किच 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 देह झनकत हमर। नहीं हमरा बनबऽ के मन करे है, की करू की करू की मन सुखा बहला। देखै छी कि कथी खाना पीना बना रहल है। हाँ जाइ छी कहबै मन सुखा बुआ कथी खाना पीना बनेने है, अगर होतै तऽ अन्य कुछ मांगि तांगि के खा पी लेबै। हाँ जाइ छी कथी करे है मन सुखा बौआ। गे दैया काम करे में नीक है मन सुखा बौआ छियै। हां भौजी एकरे आओ, ये की करे छियै? करम भुज रहली हन, करम भुज रहली हन, करम भुज रहली हन। हां खाना बना रहली, खाना बनबै छियै। ओ कथी सब बनबै छियै? सब्जी भात। सब्जी भात? हां देखै छियै सोयाबीन के सब्जी बनेलियै हन, देखै छियै कते फूलल फूलल है। आलू है, आलू फेंट देलियै हन एहिमे, मस्त से बनेलियै हन। 12 मसाला 13 स्वाद। ये बड गम गम करे छल ते द्वारा हम एलियै सुनते सुनते बुझलियै, बड गम गम करे है तरकारी। अंगना तक चल जा सुबह। ओ ये कहलो बौआ भात भ गेल है? हां। अच्छा तो कहलो की की हमर खाना ना आय बिलाई खा गया? नहीं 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 चढ़ले है। ओ हाँ चढ़ले है तो कनी हमरा दीदी से कि बुझते छी हमरा भूख नहीं बर्दाश्त होय है ना, ते दुआरे कनी दीदी कनी खा के आता हम खाना बने तो हमहूँ देब, हमहूँ देब अहाँ के। ये भौजी केनको अहाँ के माय नहीं लागे छै कैला? अरे बौने धिया पेट लगे छी, अकेला कोना कोना के हम सब्जी बनेलो हन छाड़ा होके, अब हमरा से खाना मांगे छी। देखियो देखे छै पैकियो गेली हन। देखियो है अहाँ के खाय तो हमहूँ ना अहाँ के देब, या ओते हमरा बहाना नहीं मारू है, हमरा कनी तो कनिका खा ले छी खाइ जाय जाइ छी, हमर ओने तो खाना चढ़ल है तो लिया दिया त सब्जी नहीं बनले है। ये भौजाई लगब अहाँ के गै my गै बुझत त भात अहाँ खाउ नै सकब। ये दुनू टाइम के एक बार हम बनबै छी, रातो के बनले ना खन त कन दिया ना तरकारी देने है। तरकारी नहीं उतरले अभी कच्चे है आलू, ये मार भात खा ले। मार आलू झाँप के रखने छलियै, मार के मार मार करै छी। हां हमहूँ पियै छियै, एहिमे देह में कुब्बा होय है पियै से। हमरा के तरकारी दो ने बुद्धि चढ़ले पर से केहन धार फरायल है भगवान। कोई बात नहीं है खा लेबै, कोन हमरा शादी ब्याह करे के चढ़ल पर से उतर जेतै। नहीं बेटा बेटी के शादी ब्याह नहीं करवा के या अहाँ के भऽ जात बेटा बेटी के ब्याह में बरसात तऽ बुझब। ए बड़ नीक तरकारी बनल है ये। बड़ नीक भौजी केना केना के बनले जे हमरे बुझा खाइ वाला के स्वादे है। आराम से खाउ ना, आराम से खाउ ना, कते भूखायल छी। नहीं नहीं बड़ नीक की कहै छी बर्दाश्त नहीं, खाना चढ़ल है ने, खाना हमर जड़ जेतै कते जे। देखियो बुझी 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 ये आराम से खाउ ना, कोई छीन लेत हम छीने लेब। अब आ गेली भौजाई छी खिया देली हन। हां ये अहाँ जेका दियोर त हमरा कतौ नहीं मिलतै। मौगी कहाँ चलि गेल नहीं चलि गेल से नहीं जाए। आय अंगनो में नहीं देखेले, अंगनो में नहीं देखेले। अरे सुति उठलै कम से कम खाना पीना बनैते हमहूँ काज पर जैतहुँ। देखिए मनसुखे अंगना दिस। एक तो हमरा लेट भ गेल। आय पानि टिपी टिपी भरि राति बरसते है बरसते है। कत निक लगे दुनु को हम सब्जी बोल देता। हां भौजी भौजी सब्जी टेस्टी है ना, बड नीक बड स्वाद। नून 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 केनो है, बड नीक है, ठीक है। अरे तोरी बहिन ये भौजी ये देखा ये भोरे भोरे सुति उठलै आ देखा मनसुख हन आबि के देखा कना दे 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 देख देख देखा कै छ कुछे जो एको शर्म विचार होय है। ई हमरा बहू के कना कना पर आबि जाइ छी तै दुआरे। हां गाय भैया हो उठ। हां गे गे तिमन चिखी गे अंगने अंगने तोरा भोरे भोरे तू सुति उठै छ तिमन चिखैला चलि आबै छ सबके अंगना अंगना। अहाँ उठ गेलियै? उठ एनिया एनिया तू पहिले बौआ कने जाइ भैया ख्याल रखना भौजी के है। हट तू किया देखने जे खाऊ न दै। हां तू जे दे देली हमरा बहू के खाइला से किया देलही, किया देलही रे? आ दऽ देली से भौजाई लगते त दऽ देली त की भ गेलै? हाय तू यहाँ सब त परका देलही, एकरा परका देलही ते आगे कोई बन जाय कोई बन जाय। नहीं मारक ना हो देखो त के लइया, देखो त के तोरा मार सक भैया। हां हाय हमरा कुत्ता काटने है रे से हमरा बिना मतलब के मारत रहियै। हाय त की भ गेलै हो? ये भोरे भोरे सुति उठलक हन नहीं मर मैदान गेल की की भाई कत गेलै नहीं गेलै कोनो ठौ ठिकाना। हाय हाय घर में ओनाहिते बर्तन बासन सबटा पड़ल या। भौजी ये केहन छी ये पपिया ये है सुति के उठले हमर खाना के छू देलिए। मुंह कान धुलकै कि नहीं धुलकै? खा के बरस कर लेबै ना। अपजल भौजी अपजल एक नंबर के हे ए जा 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 अखन के हम नहीं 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 कपार फूट जेतै, कपार फूट जेतै कुछ नहीं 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 भाई पैका दल हा खान आ दर दर के आब आबि जाय है ने रे, आबि जाय है ना सबटा काम धाम छोड़ के चलि आबो न तोरा खाइ ले। आ ये पति हमने विचार होय खाइत कला लोग दुश्मनों कने मारे है से खाइत कला लोग दुश्मनों कने मारे है। चल मैं गए खाइ छी हम बुझ चल ओ मर आई हम। बाप रे मर्दवा पगला गेलै हम, पगला गेलै हम गए। आयो तोरा की बक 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 की बुझावे के मार के मार दे? हां या की ई खाला खोला घर खोला खा के मगी हम जे घुस जबो घर में तकर बाद तोरा हम देखा देबो। तब तोरा देखा तोरा के बुझाइ छ हमरा नहीं घुसल आबै घर। अहाँ के बापो के हिम्मत न जे हमरा कुछ कर सकते बुझलियै? देखा दियो, देखा दियो खैन देखा दियो कथि देखेबै? रुक अखन दियो हम तोरा देखा तोरा की बुझाइ हो गे? तोरा घुसल हेतौ आ हमरा नहीं हेतै तोरा देखा की बुझै छै तू? किया लोग गैंग ने जाके मांग मांग के खाइ छै? भूख किया मांग मांग के खाइ छै? हां भूख लागल छलै खाना, भूख लागल छलो, भूख लागल छलो तो तू हमरा कहि जा ना। तू अपना आओ अपना घर में नहीं है अंतिमन के नहीं है बना के नहीं खाओ यार करऽ पड़तै पर चट्टी जका जे जाइ छी तीमन छी खैले अंगने अंगने ई नीक लागे। हां अखने गोटा काम धंधा नहि भए छलै हमरा सबटा करऽ पड़तै। चूल्हा कोहरा चूल्हा चौकी हमरा निभऽ पड़तै, फिर तकर बाद हमरा बर्तन माजऽ पड़तै, तकर बाद खाना जाके बनेतै। तब हम तऽ भूख से मर जेती, चोना के 3 बेर गिर पड़ती हम। मतलब तू काम काज के चलते तू दोसर अंगना से मांग के खेबी? एकटा काम कर लू न त ताबे हम खाइ छी, ताबे हम बर्तन कनी माजि दिअ ना तब खाना बना देब। ए बेसी बाजला ना लबर लबर सोले देखै छी फट्ठा से दे फुला देबो तोरा, दे फुला देबो। कथि ले कथि ले नहीं गए एक त नैहरा से काइल से जे एला हन नैहरा से मूरन में से आ ई साड़ी जे पहिरने छै से पहिरनी छै गै तोरा खोइलो नै भेलौ अखन तक? कम से कम 4 दिन पहिरबे की है। 4 दिन एहन साड़ी त हम कहियो कीन नै दै छी से कहियो कीन नै दै छी। बेसी बजने हाके बा हमरा चुपचाप खाइ दिअ से खाइ दिअ, दिमाग खराब भऽ गेल। बाप रे बाप ई मौगी मौगी नाक कान करा दे आ कहियो जे उल्हन उपरा कोई दलको हमरा तकर बाद हम तोरा देखा देबो, तकर बाद देखा देबो। उल्हन उपरा सुनावे वाली है ई उल्हन उपरा। अने जा नैहर में जाल त नैहर में अने जा के लखन, अने जा नैहर में के लखन बेसी बजे हा से कखनो ओकरा अंगना कखनो कखनो ओकरा अंगना सबके अंगना अंगने एकदम खाली भागल घुरै छल तीमन चिखने घुरै छल तीमन चिखी कहाँ के निकल। हाँ बुझिए त सब्सक्राइबर बाबू एहन कोन छिचा बिचा कहै नहि है कान अनकर चीज छमकौआ छीन लेलक तऽ मुँह भऽ गेल कौआ। आगे नामे केना हेतै बौआ अहें सब कहियो हेतै? हाँ मांगि चांगि के एकटा साड़ी पहिरलक आ 4 दिन कहै धांगि के पहिरबै। आ बुझियो तऽ घरे घरे जाके तीमन चिखतै भोरे भोरे उठि के तीमन चिखतै। यौ केहन मौगी मिल गेल की कहू। की कहूँ अहाँ सबके। गोटेक गोटेक मौगी सब एहन एहन मिल जाए है कान से लोग के अंगने अंगने जाके तीमन आ भात चिखैत रहत चिखैत रहत अपन घर के काम काज छोड़ के। एना करबाक चाही, एना नहीं करबाक चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती ई केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहीं करब। ककरो अंगना में जाके तीमन नहीं चिखल करू, नहीं चिखल करू।